पे एक ही बारी हक हमारा राय शुमारी सब नारों पे एक यूएन बैक अप बैक अप बैक अप यूएन बैक अप बैक अप बैक अप कश्मीर मांगे राय शुमारी राजौरी मांगे राय शुमारी करना मांगे राय शुमारी करना शुमारी डाउन टाउन मांगे राय शुमारी लाल चौक मांगे राय शुमारी घर घर मांग मांगे राय शुमारी अफसर मांगे राय शुमारी मौत मांगे राय शुमारी घर घर मांगे राय शुमारी ये बच्चे दिए राय शुमारी ये बेटे दिए मोदी सुन ले राय शुमारी मोदी सुन ले राय शुमारी राय शुमारी इंशाअल्लाह राय शुमारी تو ہم انہیں کہنا چاہیں گے اقوام متحدہ کے دفتر تک جائیں گے ہم یہ کہنا چاہیں گے کہ اگر نواز شریف نے کہا ہے کہ کشمیریوں کو ہے کہ خود اراجہ دیا جائے تو آج سشما سوراج کو بھی کہنا چاہیے کہ ہم رائے شماری کے لیے تیار ہیں ہم اقوام متحدہ کے آفس تک جانا چاہیں گے چلیے آپ تھینک یو